तऽ हेलो मिथिलावासी, देखियौ आइ हमरा घरमे जे छै तीसी सजमनि बनतै। कनि कविता, कनि ढक्कन उठा कऽ देखाउ तऽ तीसी डाललियै कि नहि अखन? नहि, अखन नहि देलियै। देखियौ, अखन जे छै पूरा फ्राइ भऽ रहल छै सजमनिके। बिहारके जे छै मिथिलावासी, अपना मिथिलाञ्चलके तीसी सजमनि कते फेवरेट चीज छै से तऽ अहाँ सबके पते हैत। एम्हर जे छै बाबूजीके नाश्ता तैयार भऽ गेल यऽ, तऽ लऽ जा रहल छी बाबूजीके नाश्ता टेबल पर रखैके लेल। चलू बाबूजी, खाना लागि गेल। नाश्ता कतऽ छियै? जल्दी आउ, नाश्ता लागि गेल। अब जाइए बाबूजी फ्रेश होय लए बाथरूम। कब तक तीसी डालि रहल छियै की? वाह, देखियौ मिथिलावासी, तीसी कविता डालि देलक। वाह, देखियौ हमर घर का देसी सजमनि तीसी। कविता बना रहल यऽ तीसी सजमनि। हमर बाबूजी नाश्ता कऽ रहल यऽ, आलूके भुजिया, करैलाके भरुआ पापा, आ रोटी नाश्ता कऽ रहल यऽ। कविता, पानि डालै छियै आब? नहि। एहिके साथ की बनेने छी? चावल झोर वाला बनेबै ने? देखियौ मिथिलावासी, चावल है हमर जे गरम गरम। आइ हम लंच लऽ जायब तीसी सजमनि चावल ने कविता? तऽ देखियौ मिथिलावासी, पूरा सब्जी छै आब उबलै लए बाकी। उबलत थोड़ा देरमे। कविता जे छै एहिमे पानि वानि डालि देलक। देखियौ मिथिलावासी, धनिया उनिया पात डालि कऽ कविता सब्जी रेडी यऽ। बाय बाय मिथिलावासी, मिलै छी दोसर वीडियोमे।